बहिन दाय, ए बहिन दाय, ए एम्हर अबथुन। बाप रे बा रे बा, काल्हि जे हिनका कहलियनि एक रत्ती चलौथ, काल्हि बियाह पंचमीके अपना मंदिर पर मे गाँवमे, बाप रे एहन भव्य सजावट आ एहन प्रोग्राम जे देखलहुँ से कहै छी छकित भऽ गेलहुँ। भरि राति एहन बनेने छलखिन भगवानके सजावट, बरियाती बर बियाह, लगै जेनाकि श्री रामचंद्र जी और सीता मैया के बियाह भऽ रहल छनि, तुरत एहने अनुभव। ई तऽ नहि गेलनि, कतबो कहलियनि चलो चलो तऽ कहलखिन बड़ ठंडी छै, नहि जायब। से कहलियै बहिन दाइके कहि दियनि समाद। कहै छी एक गाँवसँ बरियाती एलखिन, बुझलियै? आ जहिना बेटीके विवाहमे लोक देखलियै मन्दिर पर ओहि बरियातीके आगत भागत स्वागत, प्लेट रे, नाश्ता रे, रसगुल्ला रे, सब मिल कऽ गौआँ ओहि बरियातीके केलखिन। दोसर गाँवसँ बरियाती आयल छलखिन आ सबटा सीता माताजीके राम जानकी मन्दिर परमे विवाहके एहन भव्य, ओहिना परोजन, ओहिना परिछन, ओहिना गीत, ओहिना नाद। अपना मिथिलाके एगो गवैया छलखिन। एहन भव्य कहै छी शिर पञ्चमीमे विवाह पञ्चमी मनायल गेल हन हमरा सबके राम जानकी मन्दिर परमे, जे भरि राति देखलहुँ हन, बुझलियै? आ कहलियै कि जे कनि अहूँ सब सङ्गे अयबै। दाइ नहि गेलखिन, कहलखिन जा रहैया नहि, हमरा तऽ बेटा लऽ कऽ गेलै तऽ गेलियै आ देखलियनि सबटा। कहै छी भगवानके जे सजावट बियाहके छलै हन आ एतेक प्रोग्राम नीक छलनि हन, मन्दिरके जे सजेने छथि से की कहू। आ श्री राम जानकीके सजावट सबटा विध भेलनि हन बियाहे जकाँ, जहिना मिथिलाके बियाहमे सबटा विध होइए तहिना, बुझलखिन बहिन दाइ? तहिना सबटा विध। आब एखन 4 दिन तक मंदिर पर अहिना धूमधाम, राम जानकी मंदिर पर धूमधाम अहिना सबटा हेतै आ 4 दिन तक चतुर्थी तक हेतनि आ रोज महुअक हेतनि। कहै छी एहन भव्य प्रोग्राम एबरी आओर बड्ड केलखिन। ओना हर साल करै छथिन राम जानकी मंदिर पर हमरा सबके, से कहै छी पंचमीके बियाह प्रोग्राम होइ छनि श्री राम आओर श्री रामचंद्र सीता मैया जीके, लेकिन एबरी तऽ एहन भव्य प्रोग्राम छलए जे पूछू नहि, बुझलहुँ? देखलहुँ से मोन गदगद भऽ गेल। आब रोज हुनका हेतनि, एखन महुआके हेतनि, सब 4 दिन तक विध हेतनि सबटा अपना मिथिलावला, बुझलहुँ? श्री राम जानकी आओर श्री रामजी जानकी मैयाके विध हेतनि सबटा, चतुर्थी बियाह सेहो हेतनि। तऽ अहूँ सबके कहै छी